आर ओ करो, करो माने कौआ। N A T U R E नटूरे, नटूरे मतलब नटुआ। F U T U R E फटूरे, फटूरे मतलब फटलहबा। बुझला ही? हाँ। क्या सब बुझले? हाथ उठा। हाँ, बढ़िया बढ़िया विद्यार्थी छे। पढ़ी सी आर ओ, सी आर ओ, करो, करो, करो माने कौआ, करो माने कौआ। देखी, विद्यार्थी के लक्षण होवा चाहिए काग चेष्टा बको ध्यान, मतलब काग जका केस के सोइट का चेष्टा में रहो, आ बको ध्यान मतलब बोकला जका किताब पर ध्यान दे, जना करो मतलब कौआ, जना नटूरे मतलब नटुआ, ओहि पर ध्यान देने रही। हाँ, आ तब कहे काग चेष्टा बको ध्यान स्वर्ण निद्रा तथैव च अल्पहारी कमे कखो। आइ काल्हि देखै छियै पेट लोक के पसरि जाइ असरि जाइ, तेना नहि, सिनेम रह के चाही, खा खा के पेट नहीं अलगावा चाही, विद्यार्थी के फुर्तीला रह के चाही, ताहि दुआरे अल्पहारी गृह त्यागी मतलब कमे कखो। बुझलही? सर आँय? अपने के तो पेट बाहर या हमरा सबके कहै छै कमे के खाइ ले। अरे गधा, सिक्स पैक है, देखिए 1 2 3 4 आ वही दोगुना 5 6। एहन सिक्स पैक है। जा देखै छियै लोक सबके तऽ हमरा कोनो नहि होता, मास्टर छियै, पढ़ल लिखल छियै, ताहि पर सिक्स पैक लगा ले। सर हो गया सिक्स पैक नहीं पेट पैक कहिए। ए, बेसी नहि, पढ़ाई पर ध्यान दही। ले पढ़ F F U U T T U U R R E E फटूरे, फटूरे, फटूरे मतलब फटलहबा। मतलब फटलहबा। जेना सर के फाटल। यार चल तो कथी होइ छै, मारबो यार हगा हगा भरेबो से कोई दै छी। आगे फाटल। हम एहन ओहन मास्टर नहि छी, डिग्री छी। हाँ पास। हाँ, डिग्री पास नहि तऽ कथी। ले तोरा सबके कहै छियौ, अपन अपन आदत के सुधार, बढ़िया से पढ़ाई पर ध्यान दही, माता पिता के नाम रोशन करही। हमरा खानदान में कोई नहीं छलैया पढ़ल, हम पढ़लियै, मास्टरी करै छियै, अखनी खानदान के नाक बनि कऽ छी। बुझलही? तहूँ सब नाक बन, जीव नहीं बन। जीव बनबे तऽ मुँह के भीतर रह पड़ता, लोक के भीतर में रह पड़ता, ताहि दुआरे नाक बन। यदि मुँह कोई देखबो नहीं करते तऽ पड़ोसिया नाक देखते। सर एगो क्वेश्चन है सर, हमर माय बाबू के नाम दूसरे है तो नाम रोशन धऽ दिया? रोशन कहबा, रोशन मतलब उजाला, उजाला में ओकर स्पेलिंग होइ है आर वो एस वो एन वो एन, रोशन, रोशन मतलब उजियाला। सर हम, सर प्लीज हमर नौकरी नहीं खाओ प्लीज, हम गोर लागै छी। तो सर हम सब दिन ट्रेंडिंग न्यूज कतऽ से लाउ? कोन एहन बेवकूफ रहै छै सब दिन हमरा कंटेंट देतै, से हमरा कहू तऽ। देख सर बात बुझू, हम कतऽ से न्यूज लाउ? फटूरे, फटूरे मतलब हाँ। सर हमरा कंटेंट भेट गेलै। ओके सर, अहाँ रेडी रहू, हम लऽ के अबै छी, एकदम ट्रेंडिंग न्यूज रहतै। सी आर ओ करो, सी आर ओ करो, करो नहीं सर अधुआ, करो, करो, करो मतलब कौआ, करो मतलब कौआ। हाँ। हाँ। नेचुरल कंटेंट है यार। एकरा यदि सबके बढ़िया। न्यूज में गेलै तऽ फायर भऽ जेतै। एम ओ डी मूड, या मोदी मूड, मूड मतलब दिमाग, मूड मतलब दिमाग। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ। हम रिपोर्टर फूलो देवी गेल गेले वैसी पानी चैनल से अपने के आई इंटरव्यू लिए आयल छी। हम देखली ओहि सर से जाइ छल, हमरा कोनो कंटेंट नहीं भेटै छलै हाँ। तऽ अपने सबके हम हाँ, या फिर टी आर फटूरे फटला आवे वाला सब। हाँ, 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 हाँ। तऽ मतलब अपने शिक्षक भेलियै? देखियौ, हमरा एहन शिक्षक गाँव में कतौ नहि भेटल। से तऽ नहि भेल। हम शिक्षक छियै, 4टा 5टा बच्चा सबके दिन राति मेहनत कऽ के कड़ा मेहनत से ओकरा सबके दिमाग दै छियै। मेहनत के इंग्लिश में की कहे सर प्लीज? मेहनत के M E T H A N T, मेहनत, मेहनत माने परिश्रम। तो देखली साथी सब, मेहनत माने परिश्रम, एम ई। कते बाजे अहाँके कहू, अहाँ पत्रकार छियै कि कथी छियै? हम दिमाग पढ़ल नहि नहि छी, बिना पढ़ले पत्रकार बनल छी खाली। हाँ। एम ए पास छी बस। अहाँ देखियौ। कते पास छियै? पहिले बात सुनू, हम छियै एम ए मे 2 विषय सब बैक छियै, भऽ गेल, लेकिन एन ए कऽ लेने छी। एन ए कोन विषय हुई है? जा, एन ए मतलब नेशनल, नेशनल में पास छी। ओ गॉड। कते अपना सबके सर पढ़ल है। आ एगो बात, एगो बात, अहाँ हमर इंटरव्यू लै छी तऽ कहि दियौ नाम लिखाइत 500 रुपया, ओकर कोनो लेखा जोखा नहि रहत। हाँ, ट्यूशन फी, ट्यूशन फी में 1200 रुपया एगो विद्यार्थी। ओके साथी सब, कनी हमरा एमहर बात करे पड़ते। तो दर्शक सब देखलिए एन ए पास, अहाँ सब सुनने हो नहीं हेबै, सर एन ए पास छथिन और सी आर ओ करो, सी आर ओ करो, करो मतलब कौआ, कौआ। वो तो हमर बच्चो के आवे है। विद्यार्थी साहब बोलो सी आर ओ करो, करो माने कौआ। मतलब सर एहन गलती गलती चीज अहाँ कते साल से विद्यार्थी सबके पढ़बै छियै? कथी गलती चीज? सी आर ओ करो नहीं, C R O W crow, crow होय है, करो नहीं क्रो, कौआ। बेसी अंग्रेजी रे धारा या छोट धिया पुता है, दिमाग छोट है तो छोट छोट एम से स्पेलिंग देवा पड़े। ओके दर्शक सब, हमरा समझ में नहीं आवे है कि एहन एहन टीचर के कौन राखे है आ केहन केहन फैमिली सब रहे है से एहन एहन टीचर के ट्यूशन पढ़ाबो भेज। अगला साल तक डब्लू चलि जेतै। गई दैया अहाँ हमरा प्रचार करैया लिया। प्रचार हम नहीं कराई। कथी कराई? सुनो हमर बात सुनो, एसएलसी पास होय, एससी, हाँ, इंटर, हाँ, बैचलर, हाँ, डिग्री, हाँ, ओहि के बाद डिग्री के बाद बाद एम ए। देखै छियै एहन एहन टीचर जे अपना सबके भविष्य, बच्चा के भविष्य के साथ एहन खिलवाड़ करे है। एम्हर आउ, हटू, एम्हर आउ गाइस। अहाँ सब देख सकै छी N A T U R E, अपना सब एकरा नेचर कहै छी, लेकिन ई महानुभाव, ई शिक्षक महोदय इनका नटूरे कहै छी। कथी कहै छी? नटूरे। नटूरे मीन्स नटुआ। नटुआ, नटूरे मीन्स नटुआ। साथी सब, दर्शक सब, अहाँ सब कहियो पढ़ने छी नटूरे मतलब नटुआ? नेचर, नेचर है। मतलब ओते फैल कने बात कहियो। हे अपना सब सल्टिया लिया इम्हरे उम्हरे कनी मनी लऽ कऽ। देखो साथी कैमरा सब, ई बंद करू। हमरा, ई हमरा सल्टिया वाला कहे है, बंद कॉम्प्रोमाइज करे ला कहे है। अहाँ सब बुझै छी हम जे न्यूज दै छी जे एकदम सत्य तथ्य पर आधारित होय है। एक मिनट एम्हर आउ, एक तो और F U T U R E, हमरा कहना में, दर्शक सबके कहना में ई एकर मतलब फ्यूचर। अहाँ के मतलब फ्यूचर है। हम फटूरे। फटूरे, F U T U R E फटूरे, फटूरे मींस फटला। फटलावा। जे अपने फटलावा है बच्चा सबके कथी सीखै? दर्शक है। सब, फ्यूचर, फ्यूचर मतलब भविष्य। जे ई आदमी शिक्षक बन के, ई दोगला आदमी बच्चा सबके फ्यूचर के साथ खेले, फ्यूचर बिगाड़े है। चुप, पहले हमर बात पहले सुन लिया। आ थेसिस द छै, अब आगा पाछा के एगो कैमरा वाला है आरो के है? आय हमर बात पहले सुनो। किताब सब में कैला एना लिखने रहे है, इंग्लिश के स्पेलिंग लिख दै है, ओकर मतलब की भेलै से कहाँ लिखै है? अपना मन से दिमाग लगा के हम फटूरे आ आ नटूरे लिखने छियै। अहाँ पढ़ल छी तऽ अहाँ इंग्लिशो पढ़ि सकै छियै ने। अहाँ के कोन राइटर पूरा प्रष्टिया के स्पष्टीकरण कऽ के देतै? इंग्लिश मतलब इंग्लिश, not Nepali. Nepali मतलब नेपाली, not English. Understand? कथी पूछै छी? साफ से कहब ना कथी कहै छियै अपना। अच्छा, अहाँ के कनी देर में देखबै। बच्चा सब हाँ। केना छी? हाउ आर यू? हवा मतलब? बही है। हवा नहीं बहै। पंखा, पंखा नहीं लगेने है sir. How are you मतलब केहन छी? ठीक। We are fine, we are good, we are perfect कह पड़े, बुझलियै? आब जकर मास्टर एहन है तकर विद्यार्थी केहन हेतै? बच्चा, अहाँ से पूछै छी, एप्पल, एप्पल जानै छी? हाँ, सेब। एप्पल के मीनिंग कहू। Good. A P P apple. Apple, A P P apple. हाँ। एप्पल मींस सेब। ओ गॉड, अहाँ सब सुनने छलियै कहियो ए पी पी एप्पल? आँय, अहाँ सब प्लीज ध्यान से देख ली ई आदमी के। कहियो अपन बच्चा के, कोनो आदमी अपन बच्चा के एकरा ल नहीं भेजो। अहाँ के राफ साफ कहि दै छी। दिमाग नहीं हमरा गाँव में दोसर कोनो मास्टरे नहीं है, जाय दियौ। आइ के बाद दोसर गांव में चल जेतै, लेकिन अहाँ ला कोई नहीं पढ़ाव पढ़ाव ला। Hello, what is your name? आँय? अहाँ के नाम की है? मनीषा। मनीषा, okay. Manisha. Manisha, okay. बनाना के स्पेलिंग पता है? बनाना? हाँ। हाँ। बिने बिने बनाना। ओ गॉड, बिने बिने बनाना। हाँ सर, सिखेने है। हाँ। से तो हम बुझे गेली के सिखेने से। और बनाना मींस केरा। केरा। कहियौ ना अहाँ लड्डू होए बनाना बिना माने। Okay, okay, this is the little one boy. How are you? What is your name? मतलब नाम क्या है तुम्हारा? ना। हाँ। पीपी। पीपी, पीपी मींस बाजा, बाजा, बाजा। बजबे पड़ला। Okay okay, how old are you? नहि बुझलियै। कते वर्ष के छी अहाँ? ए हाँ हाँ। हाँ। हाँ हाँ, 23 वर्ष के। हे हे बाजी, तऽ तोरा 24 चढ़लू है। हमरा 23 है। सही सही कही, पत्रकार है। हमर माय कहल के 23 है ता। अच्छा, 23। अहाँ 23 वर्ष के छियै? हाँ। तऽ अहाँ बच्चा के नहि भेलियै, अहाँ तऽ बुढ़ाठ भेलियै। बंठा है सार, बंठा है। ओके, अच्छा चलू छोड़ू, कोनो पढ़ाई के कोनो उम्र नहीं होई है। तऽ हम ई पूछऽ चाहै छी, 2 माइनस 2 is equal to? कथी? 2 में 2 घटा देब तऽ कते हैत? 2 में 2 घटा देब? हाँ। हाँ, 8। सर, अपने से हम पूछऽ चाहै छी, 2 में 2 घटा देबै तऽ कते हैत? केना घटतै? झूठो के तऽ हम तऽ बे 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 बजने छियै। अहाँके गलती एखन तऽ पकड़ि लेली। 2 में 2 घटतै केना? अहीं घटा के हमरा कहू तऽ। 2 माइनस 2 is equal to कते हेतै से हमरा कहू अहाँ। बस 2 में से 2 घटाउ, कते हेतै? देखी तऽ, घटबे ने करतै। केना घटतै? 2 तऽ 2 ठामे रहतै ने। आ यदि हिसाब बारी के बात भेलै तऽ ओहि वला मे यदि 2 रुपया लेने रहतै आ कोइ 2 रुपया मांगै अतै तऽ ओकरा लगमे तऽ जीरोए बचतै ने। हाँ, तऽ सेहे तऽ कहै छी, 2 माइनस 2 is equal to 0। जाउ, निकलू भैया से। देखलिए साथी सब, दर्शक सब, एहन एहन मास्टर सब से सावधान रहब। एहन एहन मास्टर बच्चा सबके, अहाँ सबके बच्चा सबके भविष्य बिगाड़े के कारण में हाथ बिगाड़ जाए कहाने भैया का खार, अब हम पट दबा बिगाड़ जाए कहाने। तोरा तो नहीं गेलुआ घर पोस के बिगाड़ला आय। अहाँ अपशब्द हमर पेट पर लात नहीं मार। अहाँ देखू, अपशब्द यूज नहीं करू, लाइव चल रहल है एखन। हम लाइव कहाने अहीं देखने छियै लाइव, हम देखने छियै लाइव क्रिकेट ने सट्टाक से नहीं मारैया। कथी कहियो, बॉडी वाला जे है तेंदुलकर, मारे एक बेर गेंद के उड़ा दे, वो भेलै लाइव आ ये। अच्छा अच्छा अच्छा, अहाँ देखै छियै क्रिकेट? फील्डिंग, फील्डर के काम कथी होई? फील्डर मतलब कथी भेलै? देख सकै छी, झूठे के क्रिकेट, लेकिन क्रिकेट के बारे में सेहो जानकारी नहीं है। हे। तो अहाँ सब सावधान रहू साथी सब। गेल भैंसी पानी में चैनल से हम लाइव रिकॉर्ड कर रहल छी, फूलो देवी रिपोर्टर। एहन एहन मास्टर, एहन एहन टीचर से सावधान रहू, अपन बच्चा के बचाओ। बढ़िया पढ़ल लिखल टीचर, एहन भैंसी खौका टीचर नहीं। हे हे, बुझि गेलियै, बेसी इंग्लिश नहि बाजू। भैंसी मतलब अहाँ हमरा भैंसी कहै छी? नहि। भैंसी कहै छी? नहि, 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 नहि। बता बच्चा लो। कहै छै, कोन ढंग के अहाँ पत्रकार छियै? बता लो, बता कोन ढंग के पत्रकार छियै अहाँ? आँय, भैंसी हमरा कहैया? बज्जर खसो धऽ कऽ खिदम करिया वाला के बिहाने बात छै। हमरा विद्यार्थी के यहाँ जे हरकत ओके। आँय? चलू बाय, गेल भैंसी एक पानी। चढ़ के तो हम उड़ा वाला उड़ि चैनल गेलै। रिपोर्टर फूलो देवी हाँ। और एहन एहन न्यूज के लागी बनल रहू जाओ गेल ना भैंसी वन है चैनल में। कथी क कहे, कैमरा वाला बंद करा कैमरा। ओके, तऽ एहन एहन कंटेंट, न्यू कंटेंट, ट्रेंडिंग देखऽ के लेल अहाँ सब हमरा सबके याद करब। एहन मास्टर से सावधान। धन्यवाद, नमस्कार, हाँ, प्रणाम। सावधान सब रहबै जे डोस चलू। ले नगिनिया के डोस ले तना भैया कटी के बेटी कहीं के या भैया हमरा फैसला करला नटूरे फटूरे है। तोरा सबके जतबे सिखने छौ ओतबे रटले रह। तो सब ठीक से रह जाय जो। हाँ, आ फेर से पढ़े जाय जो। सी आर ओ करो, सी आर ओ करो, करो माने है कैमरा वाला बदर खसवा भगले भगले तो ऐसा मरबा ला तक घुमा देबो हम ओनी।